अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। पैसेंजर सब देख रहल छियै। विराटनगर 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 आओ धमाधम आओ। नगर बिनारनगर कहै छै तऽ डायरेक्ट ये जब ए ई तऽ अपने सामान छियै। हाँ ये राम खेलन ना यहाँ के गाड़ी से हम कहू तो नटवर लाल रे। हाँ हाँ अपना लेलही। बैठा ना काका बैठा ना। विराटनगर जब हाँ हाँ अहाँ ओतै बाबूए के कनी कते दिन से देखैत नहीं रहू अहाँ। 5-7 दिन से मन खराब भए गेल, बोखार लगल रहे। ए तबियत बढ़िया ना तो दिन में 3 खेपी जाइ छलियै ने यहाँ गाड़ी से। रेगुलर पैसेंजर ये हमार। आ फिर भए गेल। ए आ कामो डेली? डेली दिन में 3 खेपी। चल बढ़िया बढ़िया। हमहूँ कहियो काल हॉस्पिटल जेबे करबो। ए हॉस्पिटल जेबा काका? चल बैठा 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 बैठा। इधर जो इधर इधर ना बैठा। अबे में बैठबो हम। हाँ बैठा ना। हाँ वाह हाँ नटवर लाल हाँ कहा ना जाते जल्दी में हो गो रहा ना पैसेंजर भरते तब ना काका और को दुइयो टाका लिया जाए। कतऽ जाइ छ? कतऽ जेबे? विराटनगर जेते। हम इधर जेबे। ए तो आओ ना बैसू ना। सीट कहाँ है? जो सीट छै कि बीच में बैठो ना बीच में। बारिश भए रहल छै। साइड लए के बैठू ना। सोझ भए के केकरा कहै छै सोझ हेले से बात बुझना छियै। सुनू ना आदमी के कहै छै ककरा कहै छै? आदमी आदमियों के तरीका छै। राम खेलन नाम हमरे छियै। अहाँ के एक ओइ साइड से चलू ना बैठू ना। जानो यहाँ बैठू। ओइ साइड से ओइ साइड कतऽ बैठबै? ओइ साइड से ओइ साइड से चलू ना। ओ साइड से बुढ़वा बैठल यऽ। हटि जेतै बुढ़वा उतरि कहू ना जेतै। हटेला। काका एक बेर उतर जा कनी बैठा था ऐसे हां उतर के फिर बैठिया ओइठ ना। ना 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 साइड लागू। बीच में जेतै बीच में नहीं बैठबै बीच में बैठबै। हां त नहीं बैठू त नहीं नहीं बैठबै। जाओ पछा गाड़ी दोसर गाड़ी। कौन कौन आदमी के बैठा? साइड में चोट पटक लगे के अहाँ के मर महिला के बीच में नहीं बीच में बढ़िया से ले जा पड़ते ना। ए बीच में बैठबा। नहीं बैठबै। नहीं बैठबै जा। नहीं छै डर लागतै। जर्किन में चोट लगत यो। नहीं लगतै। अहीं के कपार में चोट लागत केना? कपार के छियै मिता यो। यो बात नै कत तक पैसेंजर सब कहियो बैठल रहे यहाँ गाड़ी में। अहाँ बड़ बैठल छी ना अपन काम से मतलब राखू ना। एले दोसर के मामला में टांग लगाबै ला। हमरा बेटा सुनू ना। बढ़िया बात मुंह लगेबै त साइड में जर्किन में कोई नोट बोर्ड के चोट लागल। धमकी नै देखाबू डर नै लागै छै। हे कहै छै अहाँ के इटहरी जेबै कि लड़ाई करबै छी? टेंशन नै छै। साइड कर भैया बीच में जा दे तोही उतर जाएंगे उधर जाए। नहीं बीच में नहीं साइड में हम सब बीच में नहीं जाएंगे। हमर ये स्टैंडर्ड सीट यहाँ छै सब दिन के लागी। ए बुढ़वा बैठबी। जेली के पैसेंजर चाहिए रहन दियो एकरा। हमरा बैठू आओ। ये साइड लागू। साइड नहीं है। जल्दी करो पैंट पर लेको ना ये पैंट पड़े ए देख आई गाड़ी बैठू ना बैठबै। नहीं नहीं ओने घुसको ओने हमरा बुझाई अहाँ के ले जा के तू हे घुसा ए दूटा ग्लास में ले जाओ। कते पैसा दैया बड़ हम पैंट पड़े छै पैंट पे गाड़िए वाला छियै तऽ हमरा तऽ पैसेंजरे ने चाहिए। तऽ बैसू ना अहाँ सब खाली छै। पानि पड़ै छै जल्दी करू ना काका बैठा दान हो सका। ए घुसका के फटा रे छी का दिला। काका हो तू आगुए चल आबा। ना ना घुसकू तू आगू चल आबा काका आगू। जल्दी घुसकू रे। छोड़ दे उ सब फैलल में रहत। ए ओकरा नै है छै गाड़ी चला आगू में केना के जा? कोन पढ़ावा सब के उड़ाय के देख आ गाड़ी बैठी छी बस। आ गाड़ी में है ई लात नहीं छै बैठबै कता। ए चला ना हो चला रुकू ना जल्दी चला ना हो। आज की भेला तोरा पानि पड़ले हो। जल्दी करे ना हो। जल्दी करे ना हो पानि पड़ले हो। लगवा ला बिजली हो। कितना कितना राख ले गाड़ी में बस। चलू जा। ए यो बस चोट लग गया। नमस्कार हम राम खेलान। ई वीडियो जो हमरा सबके बनेलू मनोरंजन के लेल। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल है लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै। आ हम रेशम लाल राजवंशी लाल बटन के दबा के सब्सक्राइब जरूर करब आ कमेंट करे ला नहीं भूलब। नमस्कार।